बहिना एकटा बात कहब। हां कहू ने बहिना। नहीं जाब अहाँ संगे हम। कथी ले? अहाँ संगे जाइ छी त हमरा बड़ घाटा में पड़ जाइ छी हम। कथी के घाटा लगे? सब कुछ त हमें खेबै पीबै छियै ना। खिबै पीबै वाला में नहीं, ओइ दिना बाजार से गेल छलियै। हां तू छोरा सब सोरा बैठल रहे से चौक में। हाँ। सबटा अहीं दिसर ताकत रहे, हमर दिसर त कोई ताकबे न करे। ये बहिना। हां ये अहाँ के सामान से तगड़ा त हमर सामान छै ना। हां से त सही में। त चलू ना। ना सुनू ना बहिना। हां कथी बहिना? हम जे पहिने बियाह करबै ना। हां हाय दैया गे दैया। त कथी? हमरा त लाज होइए कहिले। अपन बहिना जरे कथी के लाज कोन बहिन? हे गे बहिना। हम बियाह करबै ना। हां गे बात हमरा लाज होइए। हे बहिना कोन कथी के लाज? कने सुन ना। हां कह ना। प्यार करबै ना। हां से त प्यार करबी ना। हां हां बियाह करबी त प्यार नहीं करबी। हां अपन घरवाला के खौ माया करबै। कोने कोने खोजने चाय कोला। हैं हे गे बहिना, हम लोग तो छौड़ा सब फोन करते रहे छे, टुक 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 टिक टिंग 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 टिंग। ई छौड़ा के फोन आयल, ऊ छौड़ा के फोन आयल, कहलकै हाय डार्लिंग बाबू कतऽ छी आना, कनि हमर से भेट ना, चटपट्टी खियाब, पानी पूरी खियाब। हाय दैया हम तऽ मरि जाइ छी, केकर लग जायब नहि जायब। गो छौड़ा सब की करत, हमरा नहि करत, हम तऽ कुछो नहि फरक, हम नहि जाइ छियै बहिना। हाँ तो तोहर लगता आबिते रहैत होतो न बहिना। अहाँ नहीं रखने छियै बहिना लभर तभर? नहीं बहिना, कहै छी त हमर दिस त कोई ताकबे न करे, अहीं दिस सपेटा ताकत रहे। जो छोरा के ला अथी आंख हमर दिस आबैत रहे, सबै तोरे दिस चलि। हे बहिना। ए मटकी। बाप रे बाप, कतऽ जाइ छी मटकी के ये? मोटकियो ठीके आ मोटकियो ठीके छै। चंदन भैया बाप बाप, हम जे एकरा देखै छियै, यहाँ देखी ना। कथी देखै छियै एना के आँखि फाड़ि फाड़ि के? अहीं के तऽ देखैत रहै छियै रोड पर सब ना जाइ छियै तऽ। हां देखने छियै, देखलियै मुँह के कते निहारि निहारि के देखबै। अहाँ के कोनो घर देखने छलियै? अहाँ के घरवाली कोन देखने छलियै? अते हमरा बहिना। हाय हम हरावत छी, हम यो रे बहिना। छोड़ू ने, यहाँ ने चिल्लाबू त कथी? छोड़ू ने, कोनो केना करछियै? इज्जत में केकरो व्यक्ति के इज्जत में दुरुक से बोलू ना, दुरुक से नहीं बोलल है अहाँ के सबके। हाय हाय ना सुनू ना, एकटा गप कहै छियै। कोन गप कहै छियै? हाय चलू ना पानी पूरी खाइ ले। हाय दैया पानी पूरी चटपटी चटपटी। बाप रे हमर पानी पूरी बड़ पसंद छै। जेबो बहिना? सुनू ना, बहिनो के कहू ना। जेबो बहिना? चलू ना खा लेब त की फ्रीए में त हेतै ना। हमरा कहाँ कहलकै से तोरा कहलको बहिना जो। चंदन भैया जो ना कहिए। हां त चलू ना हम यहाँ के ल जाब। त हटले से बात करू ना। बाप रे खिएबो कर भीड़ लेली त कथी भेलै? हां अच्छा हमू ना बहिना ठीक से कना कना छोड़ू ने, ओना केला करै लोक सब देखते त की कहते? हटिया बाजार पेरे झरे में ओना करे छै, पकड़े छै। के देखै छी? आ त अपने लोक सुन देख से नहीं देखै छी। ए त कोई देखते कहते अपन लभर सब अपन गप के केना लभर सब। हम अहाँ से प्रेम नहीं करछे, लोक सब देखते त की कहते? से फन्ना के बेटी बिगड़ल है, फन्ना के चिन्ना के। चल चल हाय रुकू न ल जाब। हे बाप ए लबर चटका बेसी देह में नहीं फिरी बुझली कि न के, न त आदमी सबसे मार खिया देब। कथी कहै छौ? लबर चटका कबा वाला फौती वाला कहीं के मुंह ने कान अबैया लाइन न मारे। 5000 रुपया छै अपने देते, 5000 रुपया। चलू ना 5000 छै, जे जे खेबै से खाउ। चलू बहिना चलू। चलू ना जे 5000 छै त पैसा देखियो त छै, देखियो छै। हां 3000 छै आ 5000 हम लोग आँख कमजोर नहीं छै बुझली ना। और है पैसा नहीं तोर संग संग छोरा बहुत छै यहाँ। रुकू ना खेली। कथी कहलियै? कनि जोर से बोलू त। 10000 देब। 10000 देब? हां 10000 देबै त हम की करब? चलू ना एक रात रहब। कथी कहलियै? लकबा वाला फौती वाला बजर खसुआ हम यहाँ के यहाँ न लगै छै। के बेटी के इज्जत नहीं छै। नहीं हम तो का कहली से? यो बहिना कथी कथी कहलक अहाँ वाला फौती वाला कहै कहै छी एक दिन हमर एक राति सुत हमर लग से कहै छी छोड़ा लो निकला वाला फौती वाला। हम तो इज्जत नहीं छै। लकबा वाला फौती वाला कहां रोन दे रोन दे तू मार मार मार। फौती वाला सबके कोनो काम नहि भेटते यहाँ छौरी मौगी सबके छेड़ने की? फिरे क्या? लोकबा वाला फौती क्या वाला ना सबके करै छौ? खसुआ खाइके निर्लज भऽ के लाजो नहि होइ छै। अगर हम नहीं रहते तो तू तो चल जेती 5000 के लोभ में। आ ओतऽ देखै छी छलै 1 कोटी टका। हे गे बहिना, जे सोचै छी हम ओहन नहि छियै बहिना, तू ओहन छी, हम ओहन छियै बहिना। हाँ, से तऽ जानै छी। चलू, बाजार में कोन कमी छौड़ा हेतै ओहन। बदर खसुआ सबके देख लोकबा वाला लो ना। फौती वाला के कोई कोष्टी फुटते। चलू बहिना, चलू। घर में महतरबा बहिन छेबे न कर निर्लज।